जय मिथिला। हम सरोज, अहाँ सब लोगन के मिथिला तक न्यूज में स्वागत करै छी। मधुबनी नगर निगम में अगर मेयर के बात कयल जाय तऽ टॉप पर जे छै से मेयर पद के जे बात होइए, टॉप 5 के मेयर पद के जे उम्मीदवार छथि, अगर हम बात करी तऽ ओहि टॉप 5 में अगर एगो नाम आयत तऽ एगो रणधीर झा के नाम आयत। हम हिनकासँ बात करै छी जे ई मेयर पद के उम्मीदवार छथि, जे एकटा पेशासँ कहि सकै छियै शिक्षक छथि, एगो इंस्टीट्यूट चलबै छथि, IIT जे हिनकर एतऽसँ कोर्स होइए। ई मोटिव लऽ कऽ जे एगो बच्चाके भविष्य बनबै छलथि हेँ से चुनावके तरफ बढ़लथि हेँ। सबसँ पहिले तऽ सर अपनेके मिथिला तक न्यूजमे स्वागत अइ। धन्यवाद। मिथिला तक न्यूज देखऽवला जतेक दर्शक छी, अहाँ सब गोटाके नवरात्रिके शुभकामना। अब मधुबनी नगर निगमवासी, आब जे एक्सटेंडेड एरिया छै, सबटा गामके सब सब आबि गेल अगल बगलके सब मधुबनी नगर निगमवासीके हमरा तरफसँ नवरात्राके शुभकामना। अहाँ सब गोटाके हमर प्रणाम। IIT जे बहुत बड़का एजुकेशनमे अगर IIT के बात कयल जाय तऽ हमरा लगैए विश्वमे तेसर जे छै एग्जाम IIT के आबै छै, ओहिके अपनेके अहाँ तैयारी एतऽ करबै छियै तऽ की कतऽ अहाँ देखलियै जे नगर परिषदमे विकास नहि भेलै, नगर निगममे जे नगर निगम उत्क्रमित भेलै तऽ एगो शिक्षकके एहिमे कूदल जाय? अहाँके हम बता दी जे मधुबनी वासी हम छी, मतलब हमर सबके परिवार जे छै एतऽसँ। मैट्रिक इंटरके बाद जरूर हम एतऽसँ चलि गेल रही। 20-22 साल हम अपन प्रोफेशनल करियरमे कॉर्पोरेटमे नौकरी करैत रही। 2014-15सँ हम लगभग मधुबनीमे छी आ मधुबनीमे सामाजिक क्षेत्रमे, शैक्षणिक क्षेत्रमे आर ऊपर राजनीतिक क्षेत्रमे हम कार्यरत छी। अहाँ कहलियै IIT तक, हम कनि करेक्ट कऽ दी, हम IIT के तैयारी नहि करबै छी। जे संस्थान छै IITS, ई बिहार विश्वविद्यालय, बिहार सरकारके एकटा विश्वविद्यालय छै मौलाना मजहरुल हक, ओकर हम मधुबनीके केन्द्र छी, जतऽसँ एतऽसँ व्यावसायिक स्नातकके कोर्स होइ छै। BA MA होइ छै, तेना एतऽ जे छै से BCA होइ छै, BBA होइ छै, जर्नलिज्म होइ छै, पत्रकारितामे ग्रेजुएशन होइ छै। तऽ ई कोर्स हम 2016सँ, आ ई हम नहि शिक्षक हम नहि छी, कतहु ने कतहु बच्चाके भविष्य बनबैके एगो स्रोत छियै। जी जी, तऽ 2014-15मे जखन हम ई निर्णय लेलहुँ जे हम मधुबनी वापस आबी, तकर पाछू सोचे इएह रहए जे हर व्यक्ति, चाहे भारतके जे अलग अलग शहर छै, ओहि सब शहरके तऽ ओतऽके लोक पैघ बनेलखिन हेँ। गुजरातके जे कहै छै, गुजरात व्यवसायमे बहुत आगू छै, तऽ गुजरातके तऽ केओ मद्रासवला जाकऽ गुजरात नहि बना देलकै, गुजरातके लोक बनेलखिन मेहनत के। तऽ मधुबनीमे हमसब ककर प्रतीक्षा कऽ रहल छी? के एता हमरा सबके हक देता, हमरा सबके जीवन बेहतर कर? सिखलहुँ हेँ 15-20 सालमे जे हमरा अनुभव भेलै दुनिया, देश या विदेश या अलग अलग प्रोजेक्ट्समे जे हम काज केलहुँ हेँ, ओकर अनुभवके फायदा हम अपन क्षेत्रमे केना दी। प्रतिदिन हम अपन घरसँ अबै छी इंस्टीट्यूट 7 सालसँ, मधुबनीमे साँझमे निकलै छी बाजार, हमरा स्कूटीमे हमरा टकराइए के सुगर गाय, चौराहा पर भेटैए कि कचरा देखै की छियै तऽ दोकान जे छै से जे नाला जे छै से गन्दा छै। तऽ सब समस्यासँ हमसब सामना करै छी। टूटल रोड, टूटल रोड तऽ मधुबनीमे एकोटा छैहे नहि नीक रोड, आओर जेहो कनि मनि छै अगर गली तलीके छोड़ि दियौ से सब छै। PWD के रोड तऽ एकदमे खतम छै। बिहार सरकारके रोड तऽ 2015-16 के बाद एकोटा बनबे नहि केलै। अगर मेन रोडके छोड़ि दियौ तऽ ई मेन रोड स्टेशनवला रोड छै, एकरा अगर साइड कऽ दियौ तऽ हम जतेक मोहल्लामे घूमऽके यहाँ घुमि लिअ, एतेक बड़का एकादश रुद्र छथि हमर मधुबनीके। हार्ट हॉस्पिटल छै ओहि रोडमे, दोसारा रोडसँ कनि जाउ तऽ डाँड़ टूटि जायत, स्पॉन्डिलाइटिस भऽ जायत अगर 15 दिन ओहि जगह जायब तऽ, तेहन रोड खराब छै। मूलभूत जे संरचना छै, जकरा बेसिक इंफ्रास्ट्रक्चर कहै छी, ओहि नाम पर नीलपट्टा सन्नाटा छै 52 सालके बाद। तऽ हम कहलियै देखू, बाँकी जे राजनीतिक लोक छथि आ नगर निगममे जे लड़ऽवला लोक छथि, ओ सब या तऽ कोनो लॉबीमे छथि, या तऽ कोनो पॉलिटिकल फैमिलीसँ अबै छथि, या कोनो राजनीतिक दलके समर्थक छथिन, या घनघोर जमीनके धन्धासँ जुड़ल आदमी छथि। जमीनमे प्रॉपर्टीवला सबसँ काज करैए, बहुत छोट मोट काज कऽ कऽ परिवार चलबैए। आ बहुत जे खतरनाक भूमाफिया अइ जे 10-10 20-20 करोड़ सालमे कमाइए खाली जमीनके पाइसँ, सरकारी कब्जा कऽ कऽ, पोखरि कब्जा कऽ कऽ, एहन एहन लोक जखन चुनावमे आबऽके हमरा खबर लागल, तहन कहलियै हम डराइ तऽ नहि छी ककरोसँ, ककरो मारि तारि देबऽ तेहन बात हमरा नहि लगैए डर। हम कहलियै let's do it. हम फ्रंटसँ कहलियै जे लड़ब, आ तखनसँ हम सामनेमे छी। हमरा लग बहुत कोनो एना कहबै संसाधन नहि अइ, हम कोनो बहुत पैघ आदमीवला नहि छी, हम 200 आदमी संगे पाछूमे जिंदाबाद मुर्दाबाद करबै तऽ हम रैली नहि निकालब। रणधीर झा के कतहु ने कतहु राजनीतिमे आबऽके छलै ने इच्छा जे why not Madhubani चुनबै? नहि, देखियौ, राजनीति वाइ राजनीति, पॉलिटिक्समे अहाँके हर आदमी कहलहुँ जे ऑब्जेक्टिवली अहाँ चलबै, so what you want to achieve. अहाँ छी एतेक, हम एतेक इम्प्रेस छी, अहाँ संघर्ष करै छी, दिन भरि अहाँ मेहनत करै छी, प्रेस कॉन्फ्रेंस ओतऽ ओतऽ जाइ छी, किए वाइ? अहाँके एकटा ऑब्जेक्टिव अइ, तकर अहाँ लक्ष्यके पूरा करै छियै। पॉलिटिक्सके की ऑब्जेक्टिव छै? मधुबनी हमसब पॉलिटिक्स तऽ 1947सँ भऽ रहल छै, जहियासँ लोकतंत्र भेल। पॉलिटिक्सके मतलब छै जनतंत्र, जनतंत्र माने जनता मालिक, बाकी सब लोग चाहे नेता जे भेला से जनताके प्रतिनिधि भेलखिन। हम अगर जितलहुँ तऽ हमरा कन्हा पर जनताके 1.5 लाख जन मधुबनीवलाके हाथ रहलै, ओहि ताकतसँ हमर भुजा मोट भऽ गेल, कोइ ताकत हमर जे कार्यपालिका है तकरा बुझऽ पड़तै जे 1.5 लाख लोकके होइए हमर माथापर बैसल छथुन, तऽ हम नहि बाजि रहल छियौ, मधुबनीके लोक बाजि रहल छै। तऽ ई जे डेमोक्रेसीमे जनता मालिक छै आ ओकर बात होबक चाही जे मालिक जे कहतै घरमे काज करऽवला अगर अहाँके केओ तऽ अहाँ जे कहबै से नहि खाना बनायत, अहाँके अपना मुँहसँ अहाँके बना कऽ खुआ देत। लेकिन सएह भऽ रहल छै, मालिक छै जनता, लेकिन जे मन होइ छै से चुनल लोक करै छै, जे मन होइ छै से ब्यूरोक्रेसी करै छै अपना मनसँ। नहीं ये नहीं हो सकता है, ये हो सकता है, किया किया जनताके ई अगर डिमांड छै तऽ ई होबक चाही। अच्छा रणधीर झा जहिया घरसँ अपन इंस्टीट्यूट जे स्कूटीसँ आबै छलै तऽ टूटल रोड या नाला या शौचालय नहि, बहुत सारा समस्या देखैत हेतै। तऽ की रणधीर झा कहियो जेना आइ जनताके सामने आबि कऽ देखा रहल छथिन, तऽ कहियो अपने जे अगर एतेक इच्छा रहै, एतेक एक्टिव आदमी छी, तऽ कहियो जनताके सामने ई समस्या सब लऽ कऽ एलियै या आइ मतलब मेयर पदके छै तऽ आइ अपने उठि कऽ एलियै? नहि, अगर अगर अहाँ अगर अहाँ हमर प्रोफाइलके 2015 सँ देखबै, 2015 सँ जहियासँ हम एलहुँ मधुबनीसँ, तऽ हम की कऽ रहल छी तऽ मधुबनीके हम सिर्फ शहरेके बात नहि कऽ रहल छी, हम पूरा जिला भरिके बात कऽ रहल छी। शहरके काज छै जे एक तऽ जे शहरवासी छथि हुनका नीक जिन्दगी देनाइ, स्वच्छ हवा हो, स्वच्छ पानि हो, यातायातके नीक व्यवस्था हो, शैक्षणिक व्यवस्था हो, महिला सुरक्षित महसूस करे, बच्चा सुरक्षित महसूस करे, स्कूलके बढ़िआँ व्यवस्था हो, लाइटके बढ़िआँ व्यवस्था हो, अपॉर्चुनिटी हो जे कोनो व्यक्तिके अगर मानि लिअ काज करऽके छै या रोजी रोटीके छै तऽ ओ किया जेतै लुधियाना आ किया जेतै मानि लिअ कोनो महाराष्ट्रके शहरमे? मधुबनी किया नहि? 55 लाख आदमीके जखन ई जिला छै तऽ बाजार तऽ छोट नहि छै, बाजार तऽ बड्ड पैघ छै, लेकिन वएह छै जे केहन बाजार छै। लोक अन्न खरीदऽ जयनगर चलि जाइए, सबटा अन्नके ट्रक जाइ छै जयनगर, मंडी छै जयनगरमे, मधुबनी रिलेशनमे बाजारे नहि छै, खाली राजनीति छै। कमी अइ जे कनिक तऽ जागरूकता। आ दोसर बात, हमर जे राजनीतिज्ञ लोक छै ओ नॉन ऑब्जेक्टिव लोक छथि, ओ पर्सनल ऑब्जेक्टिव लोक छथि हुनकर। आब वएह बात छै ने जे अहाँके चुनाव लड़ऽमे 2-4 करोड़ खर्च भऽ जायत, तऽ 2-4 करोड़ जे अहाँके खर्च भऽ जायत तऽ अहाँ कतऽसँ अनबै? ककरोसँ लऽ कऽ अनबै, जमीन बेच कऽ देबै, ककरोसँ कर्जा लेबै, ब्याज पर उठेबै, छै ने? नहि तऽ अहाँके केओ फाइनेंस करत। के फाइनेंस करत? जकरा उम्मीद रहतै जे काल्हि हम ओकरा फायदा देबै। तऽ अहाँ बहुत पाइ खर्च कऽ कऽ जखन अहाँ चुनाव लड़ि रहल छियै, पैघ पैघ लोक चुनाव लड़ि रहल छै, स्पष्ट हमर मैसेज छनि हुनका जे घुमि रहल छै, जे चुनाव शुरू होसँ 2 महीना पहिले जे लाखो उड़ा रहल छथिन, ओ जखन जीतथिन तऽ कतऽसँ अनथिन ओ पाइ? तऽ ओ अहाँके सड़कमे सँ खेता, ओ अहाँके नालामे सँ खेता, ओ अहाँके पार्कमे सँ खेता, ओ अहाँके शौचालयमे सँ खेता, छै ने? अपना नहि खायके, हमर पेट भरल। हर वार्डमे घुमलक तऽ जे शहरी क्षेत्र जे वार्डमे छलै, परिषदमे छलै, तऽ प्रधानमंत्री आवास तऽ एक या तऽ किनको एक चीज दियाले या तऽ किनको दियाले नहि छै, तऽ कतहु ने कतहु छै। पंचायत से एलै ओकरो कतहु ने कतहु इंदिरा आवास नहि दिया गेल छै, मुखिया के थ्रू जे दिया गेल। तऽ अखन जे नगर निगम में जुड़ रहल है आ जे अपना आपके साफ व्यक्तित्व कहै छथिन रणधीर झा, जे पैसा के लेल नहि चुनाव लड़ रहल छथिन आ पैसा के लेल काम नहि करथिन, जे बिना पैसा के चुनाव लड़ रहल छथिन, यानी कतहु ने कतहु रणधीर झा के रुपया 1 रुपया इन्वेस्ट नहि हेतनि। क्या जाकर विकास करथिन ओहिमे से रोड में या शौचालय योजना में या आवास योजना में ओ 1 रुपया निकालथिन नहि, कियाकि हुनकर खर्च नहि भेलै, तऽ कोन तरहक विकास करथिन, केना करथिन? देखियौ, आवास योजना जे छै, नगर निगम एकटा कॉन्स्टिट्यूशनल बॉडी छै, संवैधानिक संस्था छै, ओकर ओकर काज छै शहरके साफ सफाई, देखरेख, बढ़िआँ से गार्जियन भेलै टाउन के। किछु योजना बिहार सरकारके होइ छै, किछु योजना केंद्र सरकारके होइ छै। अच्छा, आवास योजना पहिले इंदिरा आवास योजना के नाम से रहे, एहि सरकार के आब जे मोदी जी के सरकार छनि ताहिमे प्रधानमंत्री आवास आवास योजना के नाम से छै। एहिमे नगर निगम के छै ने ओ धोखा लेना ने धोखा देना, अहाँके हमरा चौवन्नी खर्चा नहि अइ। अहाँके केंद्र सरकार की कह की कहि रहल अइ जे हे यौ वार्ड कमिश्नर सब, हे यौ नगर परिषद के चेयरमैन, ई जे हम हमरा जे बेघर लोक छथि हिनका घर देबऽके, अहाँ हमरा बताउ जे अहाँके नगर निगम क्षेत्रमे कतेक लोक बेघर छथि? तऽ एकेटा काज छनि हिनकर सबके, कि अगर हम छी तऽ हमर एकेटा काज अइ जे ओ लोकके सूचीबद्ध तरीकासँ नाम दऽ दियनि जे ई सब छथि, हिनका घर नहि छै, एकटा हम सूची बना दियै वार्ड स्तर पर। जखन हमर रिप्रेजेंटेटिव, एक वार्डमे 3000 4000 वोटर होइ छै, तऽ मानि लिअ 500 घर होइ छै, तऽ वार्ड कमिश्नरके तऽ बुझल छै जे हमर वार्डमे के के परिवार है, के के घर है, ओकरा इहो बुझल छै जे के के भूमिहीन है। अच्छा, नगर निगममे सफाई कर्मचारी छै 200, ओ समाजके सबसँ निचलका कैटेगरी छै। हम सबसँ ओहि वर्गसँ भेंट करऽ हम गेलहुँ, हम सबसँ पहिल पब्लिक मीटिंग ओहि वर्गसँ केलहुँ जे अहाँके शहर साफ करैए। तऽ हम जखन हुनकर टोलमे गेलहुँ, कंजर टोल कहै छै ओकरा सप्ताहमे, तऽ हम जखन ओहि टोलमे गेलहुँ तऽ 80% हमरा मकान देखायल फूसके। तऽ हम हुनकासँ पुछलियनि, हे यौ, अहाँ सबके प्रधानमंत्री आवास योजना नहि भेटल? तऽ कहलक कहाँ देलक। हम कहलियै, अहाँके जमीन नहि? तऽ कहलक हँ, सब गोटाके कागज। तऽ चोरीके अहाँ जे कहलियै, ई आलम छै जे हम अगर नगर निगम छी आ हमरा अन्दरमे हमरा सरकार कहि रहल है जे अहाँ 1000, 2000, 5000 भूमिहीन के अहाँ मकान दी, चाहे जिनका मकान नहीं छनि तिनका घर दियौन, एकटा के घर देलकै, एकोटा के नहि। अच्छा कहियो अहाँ लाभुक के लिस्ट सार्वजनिक करू, नहि करत, किया? आधा से बेसी लाभुक दुमहला मकान वाला छै। हम खुलि कऽ कहि रहल छी, जेल भऽ जेतै सबके, पिछला जे टीम रहै सबके जेल भऽ जेतै। एहनो अंधेरी होइ छै। 20% अहाँ ऑफिस खर्चा लेबै, 50,000 के 20% मने 15,000 के पहिले दे, हमरा एक हाथ में कैश दे, तखन तोरा लिस्ट देबो, तखन तोरा केंद्र सरकार बैंक में ट्रांसफर केतो। आइ काल्हि IT के उपयोग छै, केंद्र सरकार राज्य सरकार सबके डाटा के सबटा 2 स्टेप 3 स्टेप जांच होइ छै, पता लागि जाइ छै। तऽ अहाँ जे फर्जीवाड़ा करबै सरकार के तऽ मालूम भऽ जेतै जे गलत लिस्ट है, अहाँके रोकि देलक पेमेंट। कोनो नीक ऑफिसर आयल तऽ बुझि लेलक जे सब चोर है, सब चोरी कर रहा है, अहाँके लिस्ट रोकि देलक। अब अगर 1000 में अगर 650 आदमी के अहाँ गलत बांटि देने छी, या मानि लिअ 200 आदमी के गलत दऽ देने छी, ओकर चक्कर में 800 भुक्तभोगी आब परेशान भऽ रहल छै। किया तऽ रुकतै तऽ ट्रेन रुकतै तऽ एक्सीडेंट तऽ एकेटा बॉगी पटरी से उतरै छै, 9टा तऽ पटरी से नहि उतरै छै, लेकिन पूरा ट्रेन रुकि जाइ छै एकेटा बॉगी के उतरलासँ। तऽ अहाँ वएह करू, अहाँके नियत स्पष्ट होतै। हम की कहलहुँ, हमर चुनावमे एकटा बड़का प्लान के अगला 5 साल जीरो ऑफिस खर्चा, हम कहै छियै 0 ऑफिस खर्चा। वार्ड स्तर पर काज छै, मेयर के की भूमिका छै? काज तऽ मेयर, काज तऽ वार्ड में हेतै। अगर अहाँ कोनो वार्ड में छियै, अहाँ जे वार्ड के निवासी छी, अहाँके जखन समस्या हैत रोड बनत तऽ वार्ड कमिश्नर के अधिकार छै, किया तऽ ओहो जनप्रतिनिधि छथिन, ओ चुनेता। लेकिन अगर वार्ड कमिश्नर अहाँ संगे किछु फ्रॉड कऽ रहल छै, किछु 420 कऽ रहल छै, तखन मेयर के गार्जियन वाला भूमिका छै। अहाँ हमरा लग आउ, हमरा कहू जे हमर वार्ड कमिश्नर घूस मांगि रहल है, हम देख लेबै, हम ओकरा जेल करेबै या हम ओकरा पर FIR करबै। चलिए रणधीर झा 905 पैसा रहत। एक दोसर बात, शहर जे छै से सिर्फ नगर निगम के नहि चलै छै। शहर के गार्जियन अगर अहाँ छियै, प्रथम सिटीजन छियै, शहर में बहुत चीज के यूज छै। शहर में पुलिस छै, सुरक्षा के मामला छै, शहर में बिजली छै, शहर में प्रशासन छै, ई सब अलग अलग यूनिट छै जे शहर के ध्यान रखै छै। तऽ नगर निगम के अतिरिक्त हमर ई काज है जे अलग अलग जे संवैधानिक यूनिट छै तकरा से कोऑर्डिनेट करिए। कोऑर्डिनेट केला सेहो काज छै। महिला लेल महान असुरक्षित जगह है। अहाँ पैघ पैघ नेता के इंटरव्यू लऽ कऽ एलहुँ हेँ, अहाँ ककरो पुछलियै जे 14.5 साल के लड़की के जखन स्टेशन रोड से उठा कऽ जहन बलात्कार केलकै तऽ कएटा नेता स्टेटमेंट देलखिन? एकटा नेता रणधीर झा बजैत रहि गेलै, भूकैत रहि गेलै। हमर अहाँ देख लेबै, हमरा बहुत आदमी दुश्मन भऽ गेल। हम पत्रकार सबके गरिएलियै जे किया तऽ केस जखन होइ छै बलात्कार मामलामे जखन सजा भेटलैए तऽ पत्रकार दियलकैए, पत्रकार मामला छोड़ै नहि छै जाबे तक गिरफ्तारी नहि होइ छै। मधुबनीमे मैनेज भऽ गेल। ई सब समाजसेवी जे वोट मांगि रहल छथिन आ महिला सम्मान कहि रहल छथिन, ओ 14.5 साल के लड़की के बलात्कार पर चुप भऽ गेलखिन। एकटा हमरा नेता कहैया, बहुत पैघ नेता, नाम नहि लेब। अच्छा, एतेक राजनीति जे ताल्लुक राखै छथि राजनीतिक घराना सँ सेहो आयल छथि मैदानमे, चुनावी मैदानमे, तऽ ओतऽ जे रणधीर झा सिर्फ शिक्षासँ जुड़ल छलथि आ कहि रहल छथि राजनीति हुनका इच्छा छलनि हेँ, तऽ why not मधुबनीमे ओ इंक्लूड कऽ लेलथि हेँ जे अखन मधुबनीके लेल स्पेशली नगर निगमके लेल खड़ा भऽ रहल छथि। तऽ ई जे छै से जनताके लग केना जे एगो राजनीतिसँ जुड़ल छथि ओ अपन तरहसँ चुनाव प्रचार कऽ रहल छथि आ जनतासँ सम्पर्क कऽ रहल छथि, तऽ ओहि क्षेत्रमे ओहि मतलब एमाउंटमे रणधीर झा जनतासँ केना फेस करथिन? देखियौ, हम अहाँके वएह कहै छलहुँ हेँ जे हम 15-16 साल कॉर्पोरेट जॉब केने छी और ओहिमे सीनियर मैनेजमेंट तक हम पहुँचलहुँ आ तखन हम नौकरी छोड़लहुँ। ई एग्जीक्यूटिव लेवलके बात नहि कऽ रहल छी। अहाँके निश्चित लक्ष्य पर काज करऽ पड़त आ जखन अहाँ कोनो काजमे इंटर हेबै, अहाँ कोनो काज करै छियै तऽ बिना तैयारीके करै छियै। तऽ हम अगर नगर निगम चुनावके बात केलियै तऽ पहिले हम नगर निगम अधिनियम 2007 के रटलियै जे काल्हिके डेटमे हमरा कोनो ऑफिसर कानून नहि पढ़ाबे। एक नंबर 2, मधुबनी नगर निगम के जे जड़िसँ लऽ कऽ फुनगी तक छै से हम बुझलियै। एतऽ के जे नगर निगम चलाबऽ वाला लोक छनि हुनका पर रिसर्च केलहुँ। नगर निगम में जतेक महत्वपूर्ण लोग जे कार्यरत छथि हुनका से नगर आब पिछला 1 साल से नगर निगम नहि छै, शीर्षक कपिल कऽ एकरा गेल रहथिन तकर बाद से नगर निगमे कऽ कहि रहल छै, तऽ मानि लिअ नगर पर जे कहि संस्था। हँ, तऽ हम बिना तैयारी अधकचरा झूठो हवाबाजी वाला गप नहि करै छी। हम बहुत सीमित गप करब आ जे हमरा पूरा ठोस जानकारी 100% कन्फर्म भेलाके बादे हम कोनो मदद उठबै छी। हम अहाँके कहलहुँ जे सफाइके बजट हमर राजनीतिक टीम जकरा मधुबनी चुनलकैए ओ बिल करै छै 1.5 लाख, खर्चा करै छै 50,000, बाँटि लै छै 90,000, 1 लाख ककरा बँटै छै? केओ होटल खोलैए, केओ किछु करैए। हम कहलहुँ जे मेयरके जे भूमिका छै ओहि भूमिकाके हम निर्वहन करब। कानूनके हमरा जानकारी अइ, अहाँके अर्थव्यवस्थाके हम अन्दर तक घुसि गेलहुँ हेँ जे अहाँके कतेक बजट अइ, कतेक पाइ खर्च करै छियै, कतेक अहाँके अबैए, हमरा सबटा जानकारी अइ। कोन कोन फंडके अहाँ डरे उपयोग नहि करै छियै, अहाँके डर लगैए एहिमे हम करब करब तहन तऽ आदत अइ, कुकुर तऽ खेतै। कुकुर के आदत छै खाय के, तऽ कुकुर तऽ बिना खेने छोड़तै नहि। आब शिक्षा वाला बजट छै, स्वास्थ्य के बजट छै, जीव लप लपेतै तऽ ओहूमे मुँह मारतै, तऽ काटि फँसि जेतै। तहन एहि चक्करमे शिक्षा स्वास्थ्यमे छुबे नहि करतै, तऽ ओकरा अंठिया दै छै। खाली सफाई इम्हर उम्हर के बजट में काज केलक, आराम से खेलक, अपन रह या 5 साल के नतीजा इम्हर। अगर मधुबनी में बड़का बड़का घर छोड़ दियौ जे निजी लोग अपना कमा के बनेले रहे, तऽ मधुबनी जे 1980 में रहे से आइयो कोनो परिवर्तन नहीं छै। तऽ लोग के इएह सोचऽ के छनि, मधुबनी के पोखरि बंद भऽ गेल, सबटा भरि देलक, मधुबनी के कल के चापा कल के पानि सबटा पीब गेल। के पीलक? समाजसेवी हाथ जोड़ि रहल है, जे पोखरि घेर के बेच रहल है वएह कहि रहल है जे जनता मालिक हमरा जे कहब से करब। आइ अहाँ पोखरि बेच लियौ, अहाँ पर 30 टा केस है, अहाँ पर 13 टा मुकदमा है, बुझलियै? पोखरि बेच रहल छै मधुबनी, 90% मधुबनी टाउन के चापाकल सुखा गेलै। आब नगर निगम पानि देतै तऽ पानि के धंधा हेतै, एकटा नया कालाबाजारी दिल्ली और सुनैत हेबै कि पानी के कालाबाजारी करते हैं, मधुबनी में हेतै। तऽ मधुबनी के प्रबुद्ध जनता के ई सोचऽ के छनि जे कतेक दिन तक अहाँ सब इएह करैत रहबै। केना अहाँ पर विश्वास करता जे रणधीर झा अगर मेयर पर जीतै छथिन तऽ जे अखन बैस कऽ रणधीर झा बाजै छथिन इएह रणधीर झा हेथिन कि उएह कदम पर चलि जेथिन? जनता अगर अगर हम अगर हमरा मौका भेटैया, एकटा बात कहै छी, हम ड्रामा नहि करब, हम 1 रुपया वेस्ट नहि करब। जीतने का जुलूस हम नहीं करेंगे। हम अगले दिन 9:30 में अपना कार्यकाल वहाँ अपने कुर्सी पर जाके बैठ जाएंगे। अगले 15 दिन में मधुबनी का वेबसाइट रेडी होगा। उसके अगले 1 महीने में हमारे वित्तीय कार्यकाल और नगर निगम की कौन कौन सी योजनाएं चल रही हैं, इस सब के हम लाइव कऽ देंगे वेबसाइट पर। तो जनता में पारदर्शिता से जनता बुझथिन ने। तो हम कहलहुँ जे 1 महीना में हमर इएह काज रहत जे इन्फॉर्मेशन जे छै जनता से संबंधित ओ हम जनता के हाथ में दऽ दियै। किया तऽ राजा तऽ अहाँ छियै, हम तऽ अहाँके खाली कार्यपालक छियै। हमरा सपोर्ट, अहाँ हमरा मत देलहुँ हेँ तऽ हम अहाँके मानि लिअ रिप्रेजेंटेटिव छी। तऽ अहाँ बुझियौ जे अहाँ कतेक पाइ खर्च कऽ कर तऽ दै छै, होल्डिंग टैक्स तऽ जनता दै छै, तऽ जनता की पाइ देलकै ओकरा बुझल चाही जे कतऽ खर्च कऽ रहल छै ओकर शहरमे। तऽ से कहलहुँ, पारदर्शिता नंबर 1 रहतै। अगर अहाँ पारदर्शी भऽ जाइ छै, बेईमानी के गुंजाइश नहि रहै छै, तकर बाद लोग अपने मन विश्वास करऽ लगता। यानी कतौ ने कतौ मेयर टू जनता जे छै से डायरेक्ट कनेक्शन, सीधा सीधा संवाद। बात केलियै जे बलात्कार पर, जे 14 साल के जे बलात्कार भेलै ओहिमे अहाँके कतौ ने कतौ कमी छै जे मधुबनीमे अगर बात कयल जाय तऽ कतौ सीसीटीवी नहि देख रहल छै, जे एकटा मुख्य कारण छै। अगर सीसीटीवी रहितै तऽ हमरा नहि लगैए जे स्टेशनसँ कुछ कदम आगाँ गेलै, अगर ओतऽसँ ओकरा उठायल गेलै, अगर सीसीटीवी रहितै तऽ सीसीटीवीके थ्रू हम जानकारी प्राप्त कऽ सकै छलियै। तऽ की लगैए जे मतलब सीसीटीवीके कमी छै या कुछ एहन? हम जे कहलहुँ जे 5 टा बात, स्वच्छ, स्वस्थ, शिक्षित, सुरक्षित। सुरक्षित सुरक्षित हम केना करबै? सुरक्षित हम केना करबै? सुरक्षित नगर निगम में कोनो पुलिस नहि छै, नगर निगम में कोनो आर्मी नहि छै। सुरक्षा दल के जिम्मेदारी मधुबनी पुलिस के छै, बिहार पुलिस के छै, लेकिन मेयर के छै। मेयर 2 लाख लोग के प्रतिनिधि छै। कलेक्टर एसपी साहब जे छथि हिनका पर 22 प्रखंड 21 प्रखंड के जिम्मेदारी सेहो छनि। तऽ हम ई नहि कहै छियै जे अहाँ शहरमे पूरा समय दियौ, लेकिन एगो महीनामे एक दिन हमरा नहि देबह, हम गर्दन धऽ देबै। तऽ एक दिन शहरके मीटिंग सुरक्षा हम करबै, 30 दिनमे हम पूछबै जे बीट कतऽ अइ, कॉलोनीमे कएटा पुलिसवालाके रखने छी, अहाँ शहरवासीके बतबियौ। ओ मीटिंग लाइव करेबै, हम फेसबुकसँ लाइव करेबै, अहाँके बजायब, पत्रकारके बजेबै जे शहर सुरक्षा मीटिंग किए एसपी साहबके साथ 4 गो ई नकली समाजसेवी संगे थानामे नहि। नकली समाजसेवी पिछला 10 साल से सुरक्षा मीटिंग करे है, आ होली होली के डीजे मीटिंग करे है, तो डीजे नहीं बजना है से वाला मीटिंग है। एसपी साहब से अहाँ के शहर के प्रमुख पत्रकार के फेसबुक पर लाइव करा कर हम प्रति महीना में एक सुरक्षा मीटिंग करबियो। कोई हमको बताइए मेरा शहर कैसे सुरक्षित है। बाटा चौक पर दिन के 11 बजे अहाँ के बैंक लूट के चलि जाइए, सुरक्षाकर्मी के गोली मारि दै छै, थाना से 1 किलोमीटर दूर छै, डब्बा गायब मारि के चलि गेल। जी एकटा अल्पसंख्यक समाज के एकटा लड़की कूड़ा उठाबऽ वाली गुलशन, ककरो नामो नहि सुनै छियै, किया तऽ गरीब रहै तऽ ओकर चर्चा क्यों नहि करते। गुलशन के ऑफिसर्स फ्लैट में दिवाली के दिन बलात्कार कऽ कऽ ओकर जरल लाश भेटै छै, आइ तक केओ नहि पकड़ेलै। किया नहि पकड़ेलै? वएह बात छै, जिम्मेदारी तय नहि छै। तऽ as a mayor what can I do? I can only fix responsibilities, I don't have power. हमरा लग पुलिस के पावर नहि छै, लेकिन जिनका लग पावर छनि हुनकर तऽ हम जिम्मेदारी हुनका बता देबै। सबटा जनता से तऽ कहि चुकल ये, लेकिन फेर दो टूक में अहाँ जनता से की अनुरोध करबै? नहि, जनता से हम देखो, जनता मालिक छथिन, 70 साल के लोकतंत्र छै, तऽ जनता के मूर्ख बुझनाइ जे छै से ठीक बात नहि छै, बहुत समझदार छै। लेकिन हम ई कहबै जे कनि जागरूकता रखियौ, अहाँ देखियौ जे के सब अहाँके माय बाप बना रहल अइ, के सब अहाँके पैर पर खसि रहल अइ। हम अहाँके पैर पर नहि खसब, हम अहाँसँ समर्थन मांगब। हम बुझलियै ने जे जबरदस्ती वाला बात नहि छै, हम अहाँसँ समर्थन मांगब जे आशीर्वाद दिअ आ हमरा समर्थन दिअ। परिवर्तन 5 सालमे हम अहाँके कऽ कऽ देखायब। जनताके जे पाइ रहतै ताहिमे सँ नहि 1 पाइ हम खायब। अगर अहाँके कतहु बुझाय जे केओ खा रहल अइ तऽ हमर संज्ञानमे आनू, तऽ हम अहाँके ओहिपर हम एक्ट करबै, विजिलेंस लगेबै, एफ I R करबै, ओकरा जेल तक हेतै अगर हमरा सबूत देलहुँ तऽ। एक दोसर बात, जागरूक रहियौ, सही लोकके वोट दियौ, आरो अहाँ जे फैसला करबै से स्वीकार हेतै। सएह कहबै ने, की कहबै, जनता मालिक छै, समझदार छै। जेनाकि जतेक मेयर पदके उम्मीदवार छै सब अपन अपन वादा करै छथि अपना अपना तरफसँ, जे चुनाव प्रचारके होइए आ जनतासँ जाकऽ डोर टू डोर सम्पर्क कऽ रहल छथि। तऽ एहिमे जे एगो रणधीर झा, जे एकटा कहि सकै छै पूर्ण शिक्षित आ कहलथि हे जे मतलब एक ही शब्द कहलथि, मेयर टू जनता डायरेक्ट कनेक्शन। आब एहिसँ ज्यादा हम नहि कहि सकै छियै, लेकिन सबटा कहि चुकल पारदर्शिता छै। एकटा बात। पारदर्शिता, जे पूरा पारदर्शिता रूपसँ काज करथिन आ सबटा जनताके सामने अपन साक्ष्य राखि कऽ ई हमेशा काम करथिन। तऽ आब बाँकी जे छै से जनताके हाथमे छनि जे मेयर पदके लेल किनका चुनी।